अहाँ सबके ज्यादा किछु नहि करऽके, बस अतनी टा काज करऽके जे अपन मैथिली भाषामे एकरा की कहै छै से कह दै, जकरा जे कहै छै। हम तऽ देखेबे करबै। हम अपन दोस्त सबके देखबै लए अनलहुँ हेँ, तऽ कोना नहि देख कऽ लोकक बात पर छोड़ि दियै। नमस्कार, प्रणाम सब गोटेके। केहन छी अहाँ सब? हम नीक छी। और आइ एकटा और ब्लॉग लऽ कऽ हम अहाँ सबके समक्ष उपस्थित छी। और जनै छियै, आइ हम मार्केट गेली और बहुत नीक सामान आइ हम अनलहुँ हेँ अहाँ सब लए। हमरा बहुत दिनसँ मतलब लालच लागि रहल छलै, जीभसँ टप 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 पानि खसि रहल छलै खाय लए। मतलब बचपनमे तऽ खेसँ उखाड़ि उखाड़ि कऽ खेने छियै, अखन ओ समय दिन काल आर कहाँ छै। एकर बहुत सारा नाम छै, कतौ किछु कहै छै, कतौ किछु कहै छै। नहि नहि, अहाँ सबके ज्यादा किछु नहि करऽके, बस अतनी टा काज करऽके जे अपन मैथिली भाषामे एकरा की कहै छै से बतबके अछि। कह दियौ जकरा जे कहके, लेकिन हम अहाँ सबके सामने एहन एहन चीज रोजाना उपस्थित करब और अहाँ सबसँ पूछब एकरा की कहै छै। तऽ चलू देखबै छी हम की एहन स्पेशल चीज अनलहुँ हेँ और सिर्फ और सिर्फ अहाँ सब लए। चलू देखबै छी। टेन टेन, दरबार पर हाजिर हो हमर स्पेशल चीज। लिया, टेन टेन, आबि गेल। एकरा की कहै छै यौ? जल्दी जल्दी कहियौ, अहाँ सब कमेंट में लिखू। जानै छियै, एकर बहुत सारा नाम छै, जेनाकि जे सब हमरा याद अइ, एकटा तऽ कहै छै शकरकंदी। हाँ यौ, शकरकंदी कहै छै, पता नहि। और एकटा कहै छै मीठा आलू, और की कहै छै लाल आलू, और बहुते नाम छै एकर। लेकिन हमर सबके मैथिली भाषामे एकरा की कहै छै यौ? कहियौ तऽ गाय दीदी सब, बहिन सब, एकर नाम जल्दी जल्दी अहूँ सब कहू, जल्दी जल्दी लिखब कमेंट में, ठीक ने? एकरा की कहै छै जानै छियै हम? और आइ रातिमे खाना नहि बनतै, सिर्फ इएह खेबै हमसब। और अहाँ सब इहो बतायब जे एकरा कोना कोना कऽ कऽ खायल जाइ छै। हम तऽ उबालि कऽ खेबै, हमरा उबालि कऽ नीक लागैए, हम उबालि कऽ खेबै। आओर अहाँ सब ई की कहै छै नाम, एकरा कोना कोना कऽ कोन कोन रेसिपीसँ खाइ छियै, हमरा जरूर कमेंटमे लिखब, हम इंतजार करब। आओर तेहन तेहन साइजके ई छै, देखियौ हम देखबै छी। आओर हम जनै छियै, स्पेशली चुनि चुनि कऽ लेलियै ई है। देखियौ केहन बजरंग बली, नहि, गणेश जी, गणेश जी छथिन पूरा। बाप रे बाप, कोना खेबै यौ? काटि काटि कऽ उबालऽ पड़त। ठीके साइज छै, बड़का बड़का साइजके लेलियै हम, किया काटि काटि कऽ खेबै। बहुत छोट छोट छलै जनै छियै, पर हम अपन मोनसँ लेलहुँ हेँ बड़का बड़का, मतलब एहन एहन साइज ताकि कऽ। आओर सचमे जखन मतलब लै छलियै ने, बहुत बचपनके बात याद आबै छलै जे कोना कोना कऽ उखाड़ि कऽ आनै छलियै, चोरा चोरा कऽ सेहो। आओर मतलब जखन उबालै छलियै माँ, एकटा तऽ देखा कऽ खाइ छलियै आ चारि गो चोरा कऽ खाइ छलियै। नहि, हम कहाँ खेने छियौ, हम नहि खेलहुँ हेँ, दीदी खेने हेतौ, नहि नहि, भैया खेने हेतौ, हम नहि खेलहुँ हेँ, हम एकेटा तू जे देला ने माँ सएह खेने छियौ। झुट्टे के सब तऽ हमही खैतौ। अभिनंदन बेटा कहै छथिन जे हमहूँ खायब। बाप रे बाप, अरे पहिला नाम मुँहमे चलि आबैया। हमरा पता है एकर नाम, लेकिन हम नहि कहब, अहाँ सब कहू फेर हम कहब। मने जते बेर एकर मने बात कहऽ जाइ छी, मुँहमे नाम चलि आबैया, लेकिन हम नहि कहब, अहीं सब कहब। तऽ आइ फाइनली हमरा भेट गेल मार्केटमे, दू चारि बेर खोजलियै। देखियौ ने, अभिनंदन बेटा हाथ दै छथिन। हाँ, तऽ कतऽ छलहुँ हम? भाग, बाजे नहि दैया, रोक ना, सब मजा के उड़बै छै। कते स्पेशली चीज छै, बहुत आदमी खाइतो नहि छै, आ बहुत एहन जगह जे सब दोस्त सब रहै छथिन ओतहि भेटतो नहि छै, एनाहो हो सकै छै। लेकिन जे मिथिला मैथिलीसँ छथिन, गाँवसँ छथिन, ओ सब तऽ बचपनमे खेने छियै ने यौ? सच सच बाजब, हमरा पता है। और कखनो काल कऽ जेना हमरा याद आबि जाइए पुराना बात, ई सब चीज देख कऽ, से ना हमर वीडियोके माध्यमसँ बहुत गोटेके याद आबि जाइ छै, हमरा पता अछि। आर किनका किनका याद आबै छै जे बचपनमे खेने छलियै या माँ देने छलै? मतलब कहिए दै छै, दूधोमे दऽ कऽ खाइ छै, उबालि कऽ खीर बना कऽ खाइ छै, बहुत किस्मके ई बनबै छै, केओ पकौड़ो बनबै छै। तऽ जेना हमरा याद आबैए बचपनके, तेना अहूँ सबके याद आबैए? आ सच बाजू तऽ हमर वीडियो देख कऽ अहाँ सबके याद आबैए? हम जे जे सामान सब देखबै छी, गाँव घरके याद आबैए? देखो ने, ई आँखि फड़कैए, बायाँ किछु आबऽ वला बुझाइए। तऽ सब गोटेके प्रणाम करै छी आ कमेंटमे जरूर लिखब जे मैथिलीमे, मैथिली भाषामे अपन गाँवमे एकरा की कहै छै। बार बार मुँहमे आबि जाय, लेकिन हम नहि कहब। आ हमरा पता अछि, ई हमर हुनर अछि जेकर नाम पता अछि। आइ हम गर्व खुदके की कहै छै, सब गोटे कमेंटमे जरूर लिखब। धन्यवाद सबके, जय मिथिला जय। देखियौ, फाइनली हमर फेर नाम आबि जाय मुँहमे, नहि कहब, सिद्ध भऽ चुकल अछि। आ देखै छियै कते धमाकेदार ई धुआँ निकलि रहल छै। आर ई जखने कनिक ठण्डा हेतै, कनिक ठण्डा हेतै, तकर बाद ऊपरके स्किन बहुत गरम छै। अरे बाबा, हाथे पाकि जाइए तऽ हमर लगे एखने खा लिए। बाबा, बहुत मीठ छै। बहुत गरम छै, तऽ एकर जे छिलका सब छै उतारि कऽ एखन ठंडा हेतै, एखन ठंडा होइ लए छोड़ि दै छै। बहुत धुआँ छोड़ि रहल छै। तकर बाद हमसब खेबै दूधमे दऽ कऽ, बहुत मजा एतै। अहूँ सब आनू, खाउ सब गोटे।